माछ जे छै अहाँके आब देखियौ तरा रहल अइ। आइके जे मुख्य माछ माछ जे छै अहाँके देखियौ बनि कऽ पूरा तरह तैयार भऽ गेल है। तो जे माछ उठा लेलहुँ। खा लेलहुँ। ये बताइए। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। बहुत सुंदर जे छै आइ के अहाँ के ब्लॉग होबऽ वाला है। बहुत दिन के बाद जे छै ब्लॉग बनि रहल है। आइ जे अहाँ के बौआ के छठियार के भोज के ब्लॉग है। बौआ के जे छै छठियार छै बगले में भाईजी के ओतऽ, और ओकरे जे छै उपलक्ष्य में हम ब्लॉग बना रहल छी। भात माछ के आइ भोज है। अखन फिलहाल देखियौ अहाँ के दिन है और प्रचंड रौद उगल है। 2:48 यानी कि 2:45 भऽ रहल है और अखन माछ बनि रहल छै। चलू पहिले अहाँ के देखा दै छी माछ सब बनि रहल है और राति में भोज जेतै। खूब सुंदर एक ब्लॉग होबऽ वाला है। अहाँ सब बस एनाहिते स्नेह एनाहिते प्रेम जान के दैत रहू, सब्सक्राइब करैत रहू, शेयर करैत रहू। चलू आब सीधे तऽ भाईजी के घर आबि गेलहुँ। हँ देखियौ भैया एहिठाम जे छै अहाँके खाना बनतै। और देखियौ माछ, देखियौ माछ, माछ देखियौ और प्याज तियाज जे छै और तरकारी तरकारी कटि रहल है। तऽ माछ जे छै अहाँके आब देखियौ तरा रहल है। आइके जे मुख्य माछ मछली बननाइ शुरू भऽ चुकल है। इम्हर देखियौ भाईजी के प्याज छिल रहल छथिन। हाँ, प्याज छिल रहलियै है। हाँ। माछ जे छै अहाँके देखियौ बनि कऽ पूरा तरह तैयार भऽ गेल है। और टेबुल कुर्सी सब सेहो देखियौ हैया अहाँके लागि गेल है। देखियौ सलाद सेहो कटि रहल है। आ विक्की भैया अपने प्रेजेंट छथि, गाँव के नंबर 1 हलवाई। कनि मुँह देखा दियौ विक्की भैया। देखियौ छोटकी छोटकी बौआ सेहो आयल हैया। की हेलो हेलो, ई दुनू हमर रोहित भाईजी छथिन, रोहित भाईजी के दुनू बौआ। आ ई भेलै वंश। इम्हर देखियौ घुरन जी, घुरन जी नाम छै हुनकर। बहुत साल से भाईजी ओतऽ काज कऽ रहल छथिन। हमर सबके बहुत पुरान आदमी छै, 40 साल से। 40 साल से। भात उठि गेला भात। दियौ एकरा सबके खीरा दियौ, बच्चा पार्टी सब सब खीरा खो दियौ। की लेबै खीरा? खीरा लेबै ले खो, सब खीरा खो। बढ़िया से खाओ। माछ खाइ छी ना? खाइ छी ना? तू अहाँ दुनू खाइ छी ना माछ? खाओ बढ़िया से खाओ। हाँ सबके दही। तो बाजी माछ उठा लेलहुँ। खा लेलहुँ। ये बताइए। गुनगुन हर्षिता भैया गुनगुन हाय गुनगुन। आप दिया है? अरे वो हाँ दिया। ना, ना। एगो पेटी लऽ लिअ ना। एगो, एगो चचा, एगो दियौ ना। दादा ना, एगो, एगो। एगो एकदम छोटकी, देखियौ। हाँ, बस। एगो भाईजी के दो। ए खाओ ना। नहीं छै तऽ सब में रहै छै। एगो मामा के दियो सब। ए अहाँ तऽ और छैये छैये करबै। अहाँ लियौ ना। कै गो सब के देलकै या ना, अहीं के नहि ने। अपन बर्बाद नहि हेतै। एगो अहाँ लियौ, बर्बाद नहि हेतै। खेबै तऽ बर्बाद के हेतै। हाँ मेहनत के सफल। तऽ माछ बटा गेल और आब आइ के मेन चीज अमृत चलत। अमृत देखियौ दुनू बाल्टी में अमृत जे छै अहाँके रेडी है। तेजी तेजी में बांटो। मामा ओहि पर ट्रे में अहाँ अपने देख बड़ सवेरे पप्पा आयल जाइ छै सुबह। एक बार बढ़वा दीजिए। हाँ भाई आब जे छै अहाँके आइके अंतिम चीज दही चीनी चलि रहल है। ई तोड़ आब समाप्ति पर आबि गेला। एकर बाद फेर दोसर तोड़ शुरू हेतै। ई तोड़ आब खत्म होबऽ वाला छै। बनल रहू ब्लॉग में। आब जे छै अहाँके मुख शुद्धि भऽ रहल है। पान सुपारी भोजन भऽ गेलै। आब सब मुख शुद्धि लऽ रहल छै। देखियौ आब रे भैया। तऽ आब जे छै अहाँके पहिल तोड़ समाप्त भऽ गेल। दोसर तोड़ जे छै आब अहाँके शुरू भऽ गेलै। आ देखियौ दोसर तोड़ में बौआ सब। हेलो हेलो देखलियै बच्चा सबके क्यूट क्यूट बच्चा सब है। दोसर तोड़ शुरू भऽ गेलै, पहिल तोड़ समाप्त भऽ गेल। चला पूरा बेला में चलते रहो। सत्यम ए मामा। हर्ष दाल है दाल पानी भाई राजेश भाई के दियो। इहो तोड़ जे छै आब अहाँके समाप्ति पर आबि गेला। देखियौ दही चीनी चलि रहल है अंतिम चीज। आब हमहूँ सब खा आब मुख शुद्धि भऽ रहल है पान सुपारी। जय श्याम। एगो पान खा लिया। एक नंबर गुलाब जामुन एक नंबर। तऽ फाइनली जे छै आब ई अहाँके हमसब अंतिम तोड़ छै, लगभग 100 आदमी खा लेलखिन और हमहूँ सब आब बैस गेलहुँ। सामने देखियौ इहो दुनू हमर भाइये भेलै, इनकर नाम छै मयंक, इनकर नाम छै हर्ष। इहो दुनू जे छथिन फुलवारी में जे छै इनकर दुनू के घर छनि, नया एलखिन हँ। और ई भाईजी के तऽ चिन्हबे करै छियनि। भऽ गेलै भाईजी। मौसम जे छै अहाँके देखियौ खराब भऽ रहल है आब, आ हमसब बैस गेल छी आब भोजन पर। आब हमरा सबके डर इएह बातके है जे कहीं अहाँके पानि नहि होबऽ लगे। माछ से ज्यादा रसगुल्ले खेलिए हैया एगो ई आ गाड़ू, सबटा गाड़ू एहिमे, सबटा गाड़ू। बेसी मिठाई खा रहल छी, नीक मिठाई छै। ई सब माछ नहि खाइ छथिन तऽ आइ मिठाइये पर एकदम देलखिन हँ। देखियौ पूरा हैया रस एकरा नदी पर पूरा फोकस यऽ हमर सबके। हाँ।